भारत माता की। मौग सनक मीठ पान मखानक ई पावन मिथिला भूमि के नमन करे छी। मिथिला की धरती कविराज विद्यापति सनक विद्वानक भूमि अछि। यहाँ के मिथिला पेंटिंग विश्व भर में ख्याति प्राप्त केलक। अहाँ सबके अपार स्नेह देख मन भाव विभोर भए गेल। अहाँ सबके हृदय से अभिनंदन करे छी, स्वागत करे छी।